जँ एक बाप के बेटी होबे। ओकरा बापक नौरी रहिए, सारा बड़का कौड़ी रहिए, की सर्कस के छौड़ी रहिए। ओकरा बापक नौरी रहिए, सारा बड़का कौड़ी रहिए, की सर्कस के छौड़ी रहिए। हाथ में झंडा चल दरभंगा, वृद्धा पेंसिल नुआ अंगा, ओइ जो मिलतो भरि भरि बंगा। नेतबा गाड़ी चलल अगाड़ी, नेतबा गाड़ी चलल अगाड़ी, भुइये भुइये सब पथारी, आ ओकरा दादीक जे हो धतारी। एबरी होते अबरी होते ठाड़े ठनका दीना दृष्टि मत्था पर गिरबोबे, जो एक बाप के बेटी होबे, जो एक बाप के बेटी होबे। बिन अंजल के अजरा जोड़ी लौलक कहलक खेबै कचौड़ी, बिन अंजल के अजरा जोड़ी लौलक कहलक ओइ जाय खेबै कचौड़ी, आ भूखे प्यासे पजरा झोचरी कहे बजाबै तै पर थोपड़ी। बिन अंजल के अजरा जोड़ी लौलक ओइ जाय खेबै कचौड़ी, आ भूखे प्यासे पजरा झोचरी कहे बजाबै तै पर थोपड़ी। एक मुजौला मुरही कतरी आ कहे के एक मुजौला मुरही कतरी आ कहे पसारे सब कोई अचरी। आइ जे जानकी मैथिली पुस्तक केंद्र के स्थापना दिवस मनायल जा रहल छै, की कहऽ चाहबै एहि जानकी मैथिली पुस्तक केंद्र के बारे में? ई मैथिलीके सेवा कऽ रहल छथि। आइ 8 बरससँ 9 बरसमे प्रवेश केलनि हेँ। मधुबनीमे हुनकर सङ्गे सङ्गे हमर दिलीप बाबू छथि आओर 2-3 गोटा छथि जे मैथिली लए संघर्ष कऽ रहला। जावत हम मैथिली बाजब नहि तावत मैथिलीके उद्धार नहि हैत। तैँ हम एहि मंचसँ इएह सन्देश देबनि जे मिथिलावासी छथि से कमसँ कम मैथिलीमे बाजथि। आइ एकटा घटना कहि दै छी। डी एम ओतऽ हर महीनामे 28 29 के एकटा मीटिंग होइ छै, पब्लिक मीटिंग होइ छै। आइ गेल रही, ओहिमे छाया मिश्राके हम सेहो इन्वाइट केने रहियनि अपन संस्थासँ, आओर ओ साफ डी एम के कहलखिन कि सर हम मैथिलीमे बाजब, आओर डी एम कहलखिन अहाँ बाजू हम बुझै छी। तऽ एहन जेहन बोनाफाइड सब आदमी आगू एतै, जानकी पुस्तक भण्डार, जानकी सिनेमा जे छै से आगू बढ़तै। आओर हम निवेदन करबनि जे कोइ हमर भाय भैयारी छथि या बहिन छथि, या आब तऽ बहिन की कहब जे हमर बेटी शुरू लै छथि बहुत गोटे, से जँ मैथिली नहि बजती। हम तऽ इएह कहऽ चाहबै, ई 8म वर्ष पूरा कऽ कऽ ई 9म वर्ष शुरू केलनि हेँ जानकी पुस्तक केन्द्र। हमसभ जहियासँ हिनकासँ मतलब ई मैथिलीके सेवा एहिसँ बेसी नहि भऽ सकै छै जे मैथिली पत्रिकासँ आओर किताबसँ ई शुरू केलनि आओर बहुत तरहक मैथिलीमे ई काज कऽ रहल छथि। हिनका हम बहुत बहुत शुभकामना आओर हम की कहबनि जे हमर सभक मातृभाषा छी, हमसभ अपने जननी छी, माँ छी, तऽ हम मातृभाषा पर बेसी की कहि सकब, एतबा कहि कऽ हम विराम छी। बहुत बहुत शुभकामना। जानकी पुस्तक केंद्र के तऽ हुनका बहुत बहुत शुभकामना। ई मैथिलीके मधुबनीमे एकटा केंद्र अछि आओर बाबा कहबे कला है जे तऽ ओ बात जे मैथिली सभक भाषा छै, एहिठाम सब धर्मके भाषा छै, सब जातिके भाषा छै, बेर बेर कहैके कोनो मतलब नहि छै। मैथिली सब गोटा बेसी से बेसी अपना घरमे प्रयोग करू। बाबा कम से कम कहला से नहि, बेसी से बेसी अपना घरमे प्रयोग करू। एहिसँ बेसी उपकार मिथिला पर नहि छै कोनो। मैथिल सबसँ इएह निवेदन हम कऽ सकै छी, आर हम की कहब। धन्यवाद। मैथिली हमर मातृभाषा छी आओर मातृभाषाके जे बिसरै छथि ओ बड्ड पैघ जुल्म करै छथि। ओहिसँ बहुत पैघ क्षति भऽ रहलैए मैथिलीके। जे हमर मैथिली प्रवासी जे गेला है ओ पूरा हिन्दीमय भऽ गेला है। तऽ मैथिली हमसब जब अपना घरमे नहि बजबै तऽ फेर मैथिलीके संवर्धन केना हेतै? ई आयोजन जे हमर मैथिलीके करै छथि हमर सुनील जी, निश्चित रूपे मधुबनी सांस्कृतिक केंद्र अछि आओर बहुत धनी अछि सांस्कृतिक रूपसँ, मुदा आइ तक एकटा संस्था नहि छल जतऽ मैथिली भाषी सब कोइ बैठता आ मैथिली पर किछु चर्चा करता। से सुनील जी एकटा मधुबनीके अमूल्य चीज देलखिन हेँ। आ ओहि गौशाला चौक पर सहीमे कहला है दिलीप बाबू जे हमसब अबै छी आ साहित्यिक गपशप करै छी। तऽ ई जे मधुबनीके केंद्र छै से मैथिली लेल छै, आओर मैथिली के हमही सब जब बिसरि जेबै तऽ मैथिलीके संवर्धन केना हेतै? तैँ हमहूँ सब मिथिलावासीसँ, जतेक हम मिथिलावासी मैथिल छी, हमर मातृभाषा मैथिली छी, हम मैथिली बेसीसँ बेसी की सब दिन हरदम मैथिलीके प्रयोग करी, तखने मैथिलीके कल्याण छै। आओर जय मैथिली, जय जानकी। आओर सुनील जीके बहुत बहुत धन्यवाद जे इहो कहैके अवसर अहाँके सङ्गे हमरा ई देला है। बहुत बहुत धन्यवाद।